और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। जा एकरा कथी भेलै? ई केले हुचक हुचक कानी है? रुक, एकरा देखै छी। दुलारी, की भेल अहाँके? कैला अहाँ कानै छियै? फ्रूटी किछो कहि देलक की? नहि। तऽ भेल ग कथी? कैला कानै छियै? भौजी, ये पढ़ि कऽ अबै छलियै ने स्कूल से, तऽ एगो छौड़ा हमरा रास्तामे परेशान करै छलै। ए, इएह बातके लागि अहाँ कानै छियै? अहाँके जिसकेलक ग तऽ अहाँ ओकरा मुँह तोड़ जवाब कैला नहि देलियै? ए भौजी, एकरा देखे के हमरा डर लगै छलै। एकरा मुँह तोड़ हम जवाब केना दितियै? अहाँ तऽ बुझिते छियै, हमरा छौड़ा सबसँ डर लगैत रहै। देखू बौआ, ओहन आदमी सबसँ नहि डराइ पड़ै छै, डटि कऽ सामना करऽ पड़ै छै। आइ अहाँके जिसकेलकै, अहाँ ओकरा जवाब नहि देलियै, काल्हि फेर अहाँ इसकुल जेबै, फेर अहाँके रास्तामे भेटत, फेर अहाँके जिसकायत, तब अहाँ कथी करबै से कहियौ तऽ। भौजी, हमरा लफुआ लुच्चा सबसँ डर लगैए, आब हम नहि जायब पढ़े लागी। केहन बात बजै छै बौआ? एगो लुच्चा आवाराके लागि कथी करबै अहाँ? अपन लाइफ बर्बाद कऽ लेबै? पढ़ै लिखै लए नहि जेबै? ओना थोड़े ने होइ छै बौआ। ओहि रास्तामे रहै तऽ दोसर रास्ता काटि कऽ आउ ने अहाँ। भौजी, ये दोसर रास्ता नहीं मिलता है तो फिर हम कथी करबै? कथी करबै? ओकरा मुँह तोड़ जवाब अहाँ देब। अहाँ बत्ती नहि सुनत ने तऽ अहाँ हमरा आबि कऽ कहबै, हम जब ओकरा मुँह तोड़ जवाब दिए लागी, बुझलियै? बौआ, अहाँ नहि कानू, अहाँ चिन्ता नहि करू, अभी हम जिन्दा छियै। अहाँके हाथ लगाबैसँ पहिले ओकरा हजार बेर सोचऽ पड़तै। अरे बाप रे बाप, कते नींदमे सुतल छलियै, कते बढ़िआँसँ नींद तोड़ि देलक। अङ्गनामे आबि कऽ कैं कैं करै तो छिनिया नहि तन चाय आब लौतै तब लौतै से पेरा पेरी तै कऽ हम सुति रहली गऽ। रुक, एकरा देखाबै छै, एकरा बड़ मन चढ़ि गेल। जिनगी जियके लागी बौआ ने आदमीके अपने हिम्मत करऽ पड़ै छै, नहि डराइ पड़ै छै। गै, कथी अंगना में आबि कऽ कार कौआ जकाँ काहे काहे करै छै गै? तोरा कथी कहने छलियौ? तोरा कथी कहने छलियौ गै? तोरा कहने छलियौ चाय बना कऽ ने? चाय बना कऽ ने कहने छलियौ तोरा? हट हो जा। अहाँके दिमाग खराब भऽ गेल हमरा खाना मार। ई कहि दै छी दुलारे, बीच में से हटि जाउ ने तऽ अहूँके झोंटा पकड़ के यहाँ से घिस जायब। अहाँके नहि कथू कहे तऽ कथी अहाँके मन बढ़ जाइ है भाई? अहाँके चाहनी बना के देत तऽ कथी हम मारबी एकरा? ए, आब तोरा बड़ गाल फूटऽ लगलै। ओकरा मारबै तऽ तू हमरा मारबी? हट जा से। ए, तोरा कहने छलियौ चाय बना कऽ आन, चाय बना कऽ आन, तऽ मसून भऽ जाइ छियै, मसून भऽ जाइ छी तू। आँय, की डर नहि है? आ लक्ष्मी नहि तन जे तोरा मन में तो से करबी, अपने मन मर्जी करबी तू। गे, केहन पत्थर दिल छा तू? तोरा से केना छौ तऽ जेठ छियौ, केना तू हमरा पर हाथ उठेली? हम आदमी नहि छी, हम कथी जानवर छै? जानवर लेखा बर्ताव करै छी? एकटा चाय बनबै लए ताहिमे लेट भऽ गेलो, ताहि लागि तू हमरा मारबे? तू जानवर नहीं, तू जानवर गे। माय गे my, हाथ तोड़ि देलो ई धोछिनिया। दक्षिणिया नहीं तऽ अइ बझिनिया खातिर तू हमरा पर हाथ उठौलिया, हाथ तोड़ि देलकै। तू छोट होके जेठ पर हाथ उठा सकै छै, हम कले नहीं उठा सकै छी गाय? ई तोहर मतार हो गए दक्षिणिया से ओकरा खातिर हमरा मारली ग। रुक ना, ई बदला तोरा से लेब। ओ बाप हे, तो जे मन होतो नी से करिए। जो उठू बाजू, उठू। ऐ नगिनिया जरा मुंह नहीं लगा, एक नंबर के नगिनिया नहीं तो। ए, ई तोरा सौतीन सिखौने हा, वएह पर कूदै छै। ई तोरा काम नहीं देतौ। तोरा दुनू से बदला नहीं लेलियो तब फेर हमरो नाम फ्रूटी नहीं। मैं गई। की करू नहि करू, कुछ समझमे नहि आबै। बिजलीके हम खोजित खोजित हमर टांग दुखा गेल, लेकिन ओ कतहु नहि भेटलै। ओकरा हम समझाबैत रहियै कि अहाँ शादी बियाह नहि करू, लेकिन ओ हमर बाते नहि मनलकै। आब ओकरा हम कतऽ कतऽ खोजू, कुछ समझमे नहि अबै। हमरा टेंशन होइ। अब कते दिन से ओकर मुँह नहि देखने छी, से हमरा से ओ कोन वादा रहै कयने? की भेलै बिजलीके से हमरा एते जल्दीमे बोलेलकै? हम तऽ चलि एली, लेकिन ओकरा हम कतहु नहि देखै छी। अभी तक नहीं एबो नहीं करी, नहीं समझ में अभी। हाँ या अभी कथी भेलक? कैला हमरा एते जल्दी में बोलेली अहाँ? हमरा ने अहाँ से जरूरी बात करे के है। कोन एहन जरूरी बात करऽ के है? कोनो समस्या हबा? हाँ है समस्या, घर में बहुते बड़का बात भ गेलै, बुझाय अपना दुनू कोई एक दोसर के लागी नहीं बनल छी पोठिया। आ ई कथी बजै छियै? आय अहाँ कहने छलियै ने घर में बात करे के लागी, मम्मी हाँ। पापा से सलाह विचार लिए के लागी, हाँ। लेकिन हमर फैमिली अहाँ के नहीं एक्सेप्ट करैया। हमरा एक्सेप्ट नहीं करी बिजली, अहाँ ई कथी बजै छियै? आय हमरा में खराबी एहन कोन चीज हेती अहाँ के फैमिली हमरा एक्सेप्ट नहीं करी है? ओ बात हमहूँ बुझै छी, अहाँ में कोनो चीज के खराबी नहीं है, लेकिन अहाँ जाति के छोट आदमी छी ने, ओहे लागी हमर फैमिली अहाँ के एक्सेप्ट नहीं करैया। बिजली अहाँ ई कथी बजै छियै? आय छोट आदमी के कथी प्यार करे के अधिकार नहीं? अहाँ के देह में कथी लाल खून है, हमरा देह में कारी है? आय ओ बात हम बुझै छी, जाति पाति देख के प्रेम नहीं होइ छै, लेकिन हमर फैमिली अहाँ के एक्सेप्ट नहीं करैया ना। सोचू ना ई बात सुन के हमरा कते चोट लगे दिल में, अहाँ से दूर भऽ के हम केना जीव सकब? देखियो बिजली, अहाँ हमरा बिना नहीं जिया सकै छी, हमहूँ अहाँ बिना नहीं जिया सकै छी। एगो बात एना करू, चलू दुनू कोई शादी कऽ लै छी। नहीं, हम एहन काम नहीं कर सकै छी जे हमरा वजह से हमर बाप मातर के समाज में शर्मिंदा होबऽ पड़तै। ई काम कहियो हम नहीं कर सकै छी पोठिया। बिजली अहूँ अपन औकात देखा देली ने, जब अहाँ के हमरा तोरे प्रेम करी के नहीं छला तो कैला एते बड़का सपना देखैली? आय प्रेम करऽ से पहिने ने अहाँ अपन गार्जियन से पूछ लीती। पोठिया जे भेलै से ताहिके लागी हमरा माफ कऽ दू, लेकिन अहाँ एगो बात याद राखब, यदि हम अहाँके नहि हो सकै छी ने तऽ दुनियामे हम केकरो नहि भऽ सकै छी। अहाँ हमर कनिको चिंता नहीं करू, अहाँ कमाउ खटाउ अच्छा से रहू। अहाँ तऽ हमरा जोरे बात नहीं करू, अहाँ तऽ हमरा बीच रास्ता में छोड़ि देली, लेकिन नहीं कोनो बात, जाओ अहाँ अपन जिंदगी जीउ। बिजली नहीं, उ कतौ रहते ने, लेकिन ओकरा हम खोज के रहबै, पताल में रहो या कतौ रहो, लेकिन ओकरा हम खोजबे करबै। ओकरा बिना ई दुनिया में हमरा जी के कोन फायदा रहतै? ओकर चेहरा नहीं देखै छी तऽ हमरा बढ़िया नहीं लगे अब। दुलारी की भेल, कैला उदास भऽ के बैसल छी एहिजऽ? नहीं कुछो भौजी, घर में गरम लगै छलै तेहने ठंडा में छी बैठल। देखू बौआ, हमरा से झूठ बाजै के कोशिश नहीं करू, अहाँ बजै छी किछु और, अहाँके आँखि बतबैया किछु और। सच सच बात बताउ की भेल? ए भौजी, अहाँ से हम कथी छुपाउ, अहाँ के साथे ना करी हुआ फ्रूटी भौजी, हमरा नहीं नीक लगे, मन होइया नहीं रहितो घर में। बौआ हमर टेंशन अहाँ कैला करै छियै? हमरा नसीब कपार में जे छै से तऽ हमरा भोगै पड़तै। अहाँ हमर चिंता नहीं करू, अहाँ पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ, अहाँ अपन ख्याल राखू, बस भऽ गेल। भौजी दिन राति ओहि घर में झगड़ा लड़ाई होतै तऽ एने पढ़ू के मन करतै, ऊपर से बड़की मम्मी छला तऽ अहाँके एते दुख देबे करै छला, ऊपर से हरा संखी नहीं अली कहिया से तऽ ओहो अहाँके दुख दै हब। जहिया से आयल हरा शंखनी और ओहो अहाँके पीछा लागि गेल। जहिया से आयल ओ हरा शंखनी घर में, ओहो बड़की मम्मी जकाँ करै हब। देखू ओहि बातके अहाँ चिंता एको रत्ती नहीं करू, उ सब झलक लागी हम छी बुझलिए। अहाँके चूड़ा भुजि देने छी, आलू भुजिया भुजि देने छी बुझलिए, टेबुल पर धऽ देने छी, जाउ अहाँ खा लेब आ पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ। हम जाइ छी गोबर फेकऽ। भौजी एते दोपहर में जब गोबर फेंके के लागी, ठंडा हो तब ने जायब अहाँ। कखनो तऽ हमरे करऽ पड़तै बौआ, उहे लागी जाइ छी अभीते कऽ लेबै तऽ ठीक रहतै। जाउ अहाँ नाश्ता कऽ कऽ पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ। होती भौजी, जाउ बढ़िया से जायब अहाँ। होतै जाउ। पहिले नाश्ता जाइ छी खा लिअ तब जब पढ़े। कतय छै ये? नाश्ता खाय लए जाइ छलियै। कथी तोहर बाप हो नाश्ता बना कऽ धऽ देने से खाय लए जाइ छियै? आँय, कमा कऽ हो धऽ गेल? देखू भौजी, मरलो ने हमरा बाप के गाड़ी दू, एना ठीक नहीं होता अहाँके। हाँ लेबो तोहर बाप के नाम, कथी कऽ लेबही तू? देखै छी प्लेट, उहे प्लेट लऽ कऽ मुँह फोड़ि देब से कहि दै छी। तू हमरा प्लेट लऽ कऽ मुँह फोड़ि देबही? मन चढ़ा देने, हाँ? मन चढ़ा देने, हाँ? मन चढ़ा देने। कथी मन बुझाउ तोरा? आँय, कथी मन बुझाउ गे? मन चढ़ा देने, हाँ, मन चढ़ा देने, हाँ, मन चढ़ा देने, हाँ। भौजी हम कथी केने छी से हम मारै छी अहाँ? कथी केने छी? हमरा पर हाथ खोलिए, कथी केने छी? कथी केने छी? फेर हमरा पर हाथ छोड़बिहे? नहि छोड़ब भौजी, आब गलती भऽ गेल हमरा से। बोल, ओकर बात केला करै छी? बोल ना गे, कथू खियौने हाव का बची गे? नहीं भाभी, हमरा कुछो नहीं खियेने। भाभी नीक है, व्यवहार बढ़िया है एकर। अहाँ मारै छलै ताहिसँ हमरा देखल नहि गेल। एकरा चाहे मार दियो चाहे काटि दियो, तू बीच में के छी अबै वाली? फेर भी बीच में तोरे नोच नाचि देबो। भौजी आब नहि कुछ कहब अहाँके। से ठेकान पर चलि एलही से कहि दै छियौ, ओकरा जने मिल कराबे तऽ दिन राति मारि खेबे आ हमरा जने मिल कराबे तऽ फायदा में रहबे। जे जे कभी से पूरा करबो, आ नहि रहले तऽ भूखले मोरा जत निकल, जोक नहीं खा देबो जोक। भाभी खाइ देनु, भूख लागल है हमरा। खाय के लिए अहाँ तऽ सब छी ने, अहाँ खाय दू चाहे नहीं खाय दू, हम भाभी के साथ कहियो नहीं छोड़बै। नहीं छोड़बे नहीं तो हमरा कथी हेतै? जो भूखले मर गए, उठना जा कला कर गया छा निकलना जम्मा कपार खाइले। एगो ई लक्ष्मी है बछिनिया से हटले हर हर खट खट करे, ई हटले माथा चेक करे के लिए। बिजली, बिजली है ना? पठिया, अहाँ आइ जा। हाँ हम अइजा, हम अहाँके कतऽ कतऽ नहीं खोजली, लेकिन अहाँ कतौ नहीं भेटली। अहाँके हम भगवान जेहन खोजली, अहाँ केहन छी दिल के पत्थर यौ? आँय, केना हमरा छोड़ि के चलि गेली अहाँ? हम अहाँके एहि दुआरे नहि कहली पठिया, हमरो कोनो मजबूरी छलैया। अहाँके कोनो एहन मजबूरी चले ने तऽ हमरा कहि के देखती ने, अहाँ छोड़ि के केना हमरा चलि एली कहू तऽ? हम अहाँके एहि दुआरे नहि कहली पठिया, कियाकि हमर परिवार अहाँके नहि अपनेतियै, अहाँ छोट जाइत छियै ताहि लऽ कऽ। ठीक है, अहाँके इच्छा नहीं रही बतबऽ के तऽ अहाँ नहीं बतेली, लेकिन अहाँ जाहि लड़का से शादी केने छी ओहि अहाँ तऽ खुश छी ने? हमर बारेमे छोड़ू ने पठिया, हम खुश छी कि दुखी छी अहाँ कहून, अहाँ केना छियै? हमर छोड़ू ने बिजली, जहिया से अहाँ हमरा छोड़ि के गेलियै ने तहिया से हम जिंदा लाश बनि के जी रहल छी। अहाँ कैला हमर यादमे अहाँ अपन जिंदगी बर्बाद करै छी? अहाँके नसीबमे हम नहि छली तऽ नहि भेली। बिजली, हम तऽ खुश नसीब छियै से अहाँके यादमे हम अपन जिंदगी गुजारि रहल छी, ऐसे बढ़ि के नहीं हमरा कुछो नहीं चाहिए। अहाँ पागल छियै, हमरा यादमे अहाँ अपन लाइफ बर्बाद कऽ रहल छियै। हम अभी तो कहै छी पठिया अहाँके, अहाँ बियाह शादी कऽ कऽ घर बसा लिअ, हमरा पछाड़ी नहि मरू अहाँ। यार हम प्यार अहाँ से केलियै, शादी दोसर से केना करियै? हम अपन जीते जिंदगी में नहीं वो नहीं देबै। पठिया, अहाँ हमर बात बुझैके कोशिश कैले नहि करै छियै। हम चाहियो के अहाँके नहि भऽ सकै छी। जहिया हम कुमार छली तहिया अहाँके छली हम, लेकिन आब हमर बियाह भऽ गेल, हम केकरो और छी। बिजली, हम बुझै छी कि अहाँ हमर भेलियै नहि, लेकिन ई पागल दिल है ने ई नहीं मान रहल है। लेकिन एगो बात ई कहू कि अहाँके घरवाला अहाँके खुश से रखी अब कि नहीं? ई बात सब छोड़ू ने पठिया, हमरा ई कहू पहिला, एहि गाँवमे अहाँ कथी करै आयल छी? बिजली, एहि गाँवमे नहि हम रूम लऽ के रहै छियै, अया ऑफिस नहीं, ओहि ऑफिस में हम काम करै छी। के देखू पठिया नसीब के खेल, जे गाँवमे हमर बियाह भेलै उहे गाँवमे अहाँके ऑफिस यऽ। कहलियै बिजली सुनू ना, यौ सुनू ना, एगो बात कहै छी। हे भगवान, तू हमर बात सुनि लेला, तू एकरा से आइ भेंट करा देला। धत तोरी के, हमहूँ सार पागल छियै, एकर घर कतऽ है कतऽ रही से नहि हम पूछत सकलियै। अब हम कथी करी? अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।